खेलबै भौजी के संगे होली रंग खेलबै होली हे घुमाय घुमाय क्यों हमरा अंगना में घुस गेलै खेलबै भौजी के संगे होली रंग ये बुआ ये ये बुआ ये देखो देखो अहाँ बेसी खेने पीने छी जा बाहर जाकर रंग खेलू ए भौजी बाहर जाकर रंग खेलू ये होली के टाइम में नहीं खेते पीते तो कौन टाइम में खेते हैं? हाँ हाँ हम बुझली कौन टाइम में खेते हम बुझली अहाँ के खाए पिए के दिन या ताहि दुआरे खेने पीने छी लेकिन बाहर जाकर रंग खेलू ए भौजी देखियो आइ के दिन मना नहीं करियो आइ तऽ होली के खेले के समय छै ने भौजी हाँ रंग बौआ भौजी हमरो था है कि होली खेलऽ के समय छै आइ होली के दिन के नहीं होली खेलतै लेकिन हम सब केना के होली खेलू घर वाला अपने प्रदेश में छथुन न तऽ फोन केलकै न पैसा भेजलकै जे हमहूँ खुशीसँ बच्चाके लागी कुछ बनैतो खैतो पीतो दुनू माय बेटा कुछो नहि छै अरे होली तऽ खुशी के त्योहार छै ने लोग खुशी से खेलै छै लेकिन जब खुशी नहि तो कौन सा पावन आ भौजी देखियो आइ होली के समय है भौजी हम नहीं रंग लगा भौजी हम नहीं रंग लगा बुआ बात मानो हमर हम नहीं रंग लगा जाओ नहीं देखिए नहीं लगवा देबे त या या ई ई ये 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 ए भौजी भौजी मैं समान होइ छी अहाँके रंगे ने लगबै लए आयल छली हाँ बुआ बुझलिए अहाँ के बात चलै छी हमरा राम सलाम रंग मन से भीगे चुनर वाली रंग मन से रंग मन से भीगे चुनर वाली चला रे ए सुनला के भेलो बेटा किया करै छै तू के भेलो किया करै छै किया करै छै कथी भेलो रे किया तू कनै छै हमरा पाइ दिए हम लंग बिल गल दा गेल चलिए लंगा बिल वाला के दुकान पर ले लिया माल लगा हमरा कल के की पाइ नहीं आते कल बात चला देब तो तू किया गेली केकरो दुकान पर नहीं तो लैला आय किया गेली लैला तोरा समझ में नहीं आवे हा जब हमरा लग पैसा रहते तो तोरा हम कीन देने रहती हो बेटा कीन देने रहते तो किया नहीं हमर बात बुझे छे किया नहीं हमर हालात के समझो के कोशिश करे छे जब होली गेले हम नहीं गेलबे देखी ना जब जला जब कुटुआ जब मुतुआ जब जब जला के देखलिए पिचकाली लौंग जब अबील जब लगे केले तो हम नहीं गेलिए और बात बुझे छी हम सब होली खेले होली के दिन में के नहीं होली खेलते के नहीं होली खेलते लेकिन बेटा अपना सबके नसीबे ने नसीबे में नहीं है कि कोनो खुशी मनेनाइ कोनो पावन त्योहार में खुश होनाइ अपना के नसीबे में नहीं तो कतऽ से की करबै हम गेलबै होली हमरा गली देलक अपने तो जाकर परदेश में बैठ गेले इहो नहीं सोचलकै कि घर पे बाल बच्चा बीबी के ना हत घर वाली सब इहो ने कनको सोचलकै अब हम की करिए हमरा तो कुछ नहीं समझ में आवे हम तो अपने आप के मना लेबे नहीं कुछ खइबे पीबे तू चलते लेकिन बच्चा जे ई जिद करे हमरा गिन दे नहीं तो जाब के जगह बुआल किया बर्तन सबके फोड़ै छलियै हमरा कीन देबी कि ना ना तो जाब मत गे जाब के देबो तू अगर एते जिद करै छै तऽ देखै छी हम देखै छी केकरो पासो होतै तऽ उधार पैसा लऽ लेबै हम तू बंद कर मुंह अपन जाइ छी केकरो से हम पैसा देखे ला उधार चल मुझे ठीक है चल अब तो मुंह बंद कर मुंह बंद तक गेने छियै जल्दी चल पावन सन के दिन में केना कम मंगबे हमरा कनको शरम नहीं है जब मांगे जेबे पावन सन के दिन में केकरो से पैसा मांगी ना अरे चुप जे नहीं तू करवा हमरा ललमुनिया दीदी हाँ कनिया कहलिए बैठू कनि ने, हिनका की से बात एगो काज छलै हन की आइ होली के दिन में अहाँके कोन काज पड़ि गेल बैठू ने देखै छियै तते ने काज हमहूँ सभटा केलियै हन। आब कनि कचरी लए प्याज काटि रहल छियै आ आ पुआ जे बनेबै मलपुआ तकरा जे मैदाके घोरि कऽ देलियनि फूलै लए। की करियै की काम? कहलियै अगर हिनका पास पैसा है तऽ कुछ हमरा मदद कर देथुन ना। पैसा? हाँ। आइये होली के दिन में तऽ सबके अपने खर्चा रहै छै। अहाँ जे एलियै हन पैसा मांगै लए, ई की बाजि रहल छी? की करबै पैसा? दीदी देखथिन ना, सब कोई होली, सब धिया पुता होली सब खेले जाय जाय रंग अबीर लऽ कऽ, आ हमर बेटा के पास कुछो नहीं है, नहीं है कुछ। हमरा पास एको रुपया नहीं छलै कि एकरा हम कुछ कीन कऽ दीदिए। क्या घरवाला नहि पैसा भेजलक हन? फोन तऽ करबे नहि करै छथिन तऽ पैसा की हमरा भेजते? फोन तऽ करबे नहि करै छथिन। अगर ओ पैसा भेजने रहथिन तऽ हमर ई हाल रहता है। सब कोई हंसी खुशी होली मना रहल है आ हमरा घर में हरदम मातम छायल रहे। ओ तऽ सबको हंसी खुशी किया ने मंगैते? कहै छै की कहावत में, पेट में खर ने सिंग में तेल। कर्जा उठा के जेबै छहर महर करै ला होली के दिन में? हैं, जतबी है ओतनी में जाओ, अपना काम करू गो। हमरा लग पैसा कतऽ से अयतै ये? दिअ ना। बड़ मुंह उठा के सीधा चलि आबै हिनका छी। सामने हाथ जोड़े छियै, नहीं बेसी तऽ 500 हजार रुपया दऽ देथिन आ ना। ये हिनकर हाथ पैसा हम लौटा हाथ देबै। आ पैर नहि जोड़ू, बुझलियै? हिनकर पैसा हम लौटा देबै दीदी, जेनाहिते हमरा पास पैसा होतै हम हिनकर पैसा लौटा से देबै। तऽ केहन लौटाबै छियै? आँय ये, आइ आइ याद यऽ? हम पारौ याद, पिछला साल होली में अहिना आयल रहियै जे हमर बेटा दीदी सबके मलपुआ खाइत देखलकै हन, से हमरा बड़ अथी होइए, आ से किराना दोकान पर आके नहि देलक तऽ हमही ने चिन्नीके आ मैदाके सबके पैसा देलहुँ रहए। देलियै एखन तक पैसा हमरा? से तऽ कतेक मने मात्रामे जे छै से 200 रुपैआ छलै। अखन मुँह उठा कऽ अहाँ एलियै। जब एक साल तक अहाँके 200 रुपैआ सधेने नहि पार लागल तऽ आओर अहाँके जे छै से 1500 अहाँ सधेबै? जाउ चुपचाप। अहाँके हम सब पैसा दऽ देब, अहू बेर के पिछलो साल के सबटा पैसा दऽ देब, लेकिन वएह दऽ देब। होइ छै हमर जते खाय काल बेगरता रहै छै ओते हाथ धोय काल नहि बेगरता रहै छै। दीदी, हमर बेटा दूर जाउ, दिमाग हमरा हमर नहि बेटा खा लीलो अपने। हो जायत दीदी। आइ होली दिन में अपने हमरा मारि खाबिय। ए मुँह उठा कऽ सीधा पैसा लागि जेतै, औकात रहबे नहि करतै, पैसा भरि मांगने बोलै छै। अब कथी? आब हम कथी करियौ? कह ना, कथी करियौ हम आब? बेटा, बात हमर बुझ, बुझ हमर बात। सबके तरह अपना और के जिंदगी नहीं हो, नहीं हो। अरे एक सांस खाइ छी तऽ एक सांस लए झखैत रहै छै। तोरा हम कतऽ से रंग अबीर कीन दियौ? कतऽ से कीन दियौ आ कतऽ से पुआ पकवान बना दे? बेटा, हमर बात बुझ, चल। तब पहले होली नहीं खेलबै हम। नहीं, अपना सब एबर कुछ नहीं खेलबो। चलो, घर में जाकर सुत रहे, चल। कानी में नहीं, तू परेशान नहीं करबी, तू हमरा परेशान नहीं करबी।